करी, हमरा तऽ कुछो नहि फुराइ छै। टेंशन से कपार फटै छै। एक तऽ ई कर्जा एते भऽ गेल छै, कर्जो नहि सधै छै आ नहि हमर बेटा बेटीके कुछो होइ छै। आ जेना लगै छै कपार पर के अथी पहाड़े लए कऽ बैठल छी, एना मुँह धुइयाँ जकाँ कथी लए करने छी ये? पहाड़ो लऽ के बैठल छियै ने यौ। बच्चा सब नया सेशन में पुगि गेलै, ठीक छै ने? आब ओकरा तऽ की करे, पुराना सेशन में चलि आबै बच्चा सब तोरा में ना? से नहि ने कहै छी, धिया पुता आब 7 क्लास में चलि गेलै तऽ 7 तऽ क्लास 7 क्लास में गेलै तऽ टेंशन कथी के? भगवान के कही ने 8 क्लास में जा, 9 क्लास में जा, 12 क्लास में जा, बी ए क्लास में जा, सी ए क्लास में जा, तऽ और नीक बात छै ने। यार, हमहूँ चाहै छियै कि हमर बेटा बेटी बहुत पढ़ो लिखो, लेकिन बात ई छै आब 7 क्लास में गेलै तऽ 6 क्लास वाला किताब लऽ के तऽ नहि पढ़तै ने। तऽ 7 क्लास वाला किताब लए कऽ पढ़तै, 8 क्लास वाला किताब लए कऽ पढ़तै, 12 क्लास वाला किताब लए कऽ पढ़तै, कते किताब लेतै? देखू, कते किताब लेतै से बात नहि छै। धिया पुता के आब किताब कीन देबै तब ने ओ स्कूलो जेतै। 7 क्लास के किताब सब किनै के छै, किताब कॉपी आर, तऽ कनि मनि पैसा दे दियै तब ने हम तऽ किताब कीन कॉपी देबै किनबै। किताब, हम अपने जेबै किताब कीन आनै लए बाजार से। ठीके छै, अहीं जायब। आ यौ, कहै छलै कि घरमे एको रुपया पैसा नहि छै, कतऽ से अनबै पैसा? हँ? पैसा भए जेतै ने। यौ, उ मुनुआ काका, अहाँ एहिसँ काम करने छलियै ने अहाँ? अरे काम करने रहियै तऽ पैसा देतै तऽ ने। टेंशन है ओकर जे छै से भरिया मरि गेलै, आब ओहि समयमे पैसा मांगबै से हेतै? सेहो तऽ नहि हेतै, लेकिन आब अपनो बाल बच्चाके देखऽ पड़त ने। तऽ एगो काम करू ने, ओहि मुनुआ काकामे जा कऽ आ पैसा लऽ आबू, बुझलियै? बौआके किताब किनबै। आ देतै तऽ ने। आ नहि किनबै तऽ ई पढ़ै लए नहि जेतै, आ नहि पढ़ै लए जेतै तऽ ओकरा आरके फर्स्ट चैप्टर सेकंड चैप्टर पढ़ाइ भऽ जेतै, तकर बाद तऽ फेर दिक्कत हेतै। साँझे चैप्टर ककरा कहै छै? चैप्टर अहाँके भेल पाठ। जेना आब एक पाठमे ई रहै छै, दोसर कथी, रामायण पाठ? गो नहि, ओकरा तऽ पढ़ै भागवत पाठ? नहि, ओकरा पढ़ै छै ने तऽ पाठ पाठ अनुसार पढ़बै छै ने। आब एक पाठमे ई ए, बुझि गेलियै, बुझि गेलियै। आइ पढ़बै छै तऽ काल्हि पढ़बै छै, तऽ परसू पढ़बै छै, तऽ चेरमा दिन पढ़बै छै, तकर बाद शनि चलि आबै छै, तकर बाद रवि चलि आबै छै। एगो पाठ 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 पर नहि नहि नहि, एगो पाठ पढ़बै ला 2 दिन लागि जाइ छै। ओहिमे जे क्वेश्चन आओर रहतै सेहा नहि एतै एग्जाम मे। उएह मे से क्वेश्चन सब एग्जाम मे एतै तऽ ओकरा आओर कथी लिखतै? ओकरा आरके एगो मास्टर दूगो सबके 2 दिन लागि जाइ छै, एक दिना कतऽ चलि जाइ छै? फिल्म देखै लए। अब भऽ जाइ छै ने पढ़ाई मे 1-2 दिन तऽ लेट भइए जाइ छै ने। एगो पार्ट बेसी हार्ड रहै छै ने, बेसी कठिन कठिन वाला रहै छै तऽ हम जे अबै 2 छै। दिन आइ स्कूल गेलियै, बाप रे, से तऽ तते पढ़ि लेलियै, तते पढ़ि लेलियै, हमरा तऽ कहै छी पढ़ाइ उपले लगलै। तहिया अहाँ से- एके दिन में पूरा किताब पढ़ि लेने हेबै। हाँ। हाँ, तऽ एके दिन में पूरा किताब पढ़ि लेने हेबै तऽ अहाँके दिमाग में कथी कथी ढुकल कि ओनाहिते उनटाबिते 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 पढ़ि लेलियै? हम एकटा बात बुझलियै बाजार वाली ये। कथी? हम जे पढ़ने छी से कोई नहि पढ़ने छी। पहला हमर एगो नाक में माछी ढुकि गेलो। माछी छलै कि मधुमाखी छलै? मधुमक्खी, हाँ, तोरा हाँ। सुंघै लिया तो तोहर केहन मुंह बात सेंट दै कहै छियौ। छी? सुनू ने। हाँ। हम बाजार वाली नहि, गोल बाजार वाली छियै। हाँ, गोल बाजार वाली। अहाँ तू सब गोल दिन- भए जो। अहाँ इएह बात बिसरा जाइ छी, सब दिन हमरा बाजार वाली बाजार वाली कहै छै, गोल बाजार वाली कहबै तऽ की हैत? ए, गोल छूटि जाइ छै, बाजार सुरता रहै छै। हमरा गोल बाजार, गोल बाजार वाली कहू कि प्यार से कहू? गोल बाजार अहाँ जे वाली। कहै छी ने, बड़ नीक लगै छै कि हाँ, हाँ, हाँ। सुनैला। लेकिन अपना कोन बात करै छियै यौ? धिया धिया पुता के, अरे हमरा देह में मोद माछी आबै छै, मोद लटकल छै। देखू ने, हमरा नाक में लगलै से केने ने केने गुदगुदी जिका लगै छै। छोड़ू ओ सब टेंशनो बेर में, मतलब अहाँ हँसाइए टा दै छियै कि सएह देबै ताहि कि दुआरे तऽ हमर कथी के टेंशन? कुछो के नहि टेंशन, खाओ पियू आ जीउ। खाओ पियू तऽ जीउ, खाओ पियै छै तब ने जियै छै। जाउ अहाँ। हम पैसा लए कऽ आबै छी। हँ, मुनुआ काका लए जाउ आ मुनुआ पैसा लऽ कऽ काका आबू। पैसा नहि देतै, ओकर बाप पैसा देतै। अरे गिरे काम करने छै रामलाल। अहीं तऽ कहलहुँ ओकर घरवाली मरि गेल तऽ कनि दिक्कत होइत, कनि आरामे से सलहे मुँह से मांगब। 4टा टाट बीन देने छलियै ओकर, 4टा। हँ, तऽ आरामे मुँह से मांगब, बुझलियै ने? आ जल्दी आब। हेतै छोड़ा सब धिया पुता दिन नाश्ता बना कऽ देबै ओकरा। हँ हँ, देबै हम। की जायब, तऽ घर अपने साफ करै आनै छी, तकर छै। बाद हम करि दै छी। कनि जल्दी आब, धिया पुता एतै तऽ फेरो हमर कपार खा जेतै। आब जे छै पिए के जोगाड़ भए गेलै रामलाल के। जेबै किताब किनै लए आ ओने से ड्रिंकिंग वाटर पी के अबै। हाँ, कथी कहलियै? नहि, पानि पीबै। क्या नहि गेलै, इंग्लिश में कथी कथी बजै छै। हम पढ़ल लिखल हेतै ने। पढ़ले लिखने नहि छियै, ताहि दुआरे हम अपन बेटा बेटीके पढ़ाबै लए चाहै छियै, पढ़ि के बड़का आदमी बनो। मम्मी गे। हाँ बेटी, बोल। कहने रहियो हम तोरा किताब के बारे में। माँ। हाँ हाँ। किताब किनऽ पड़तै, नया सेक्शन चालू भेलै ने। किताब हमरा लिअ। पता छै तोरा आरके नया सेशन चालू भेलो, तऽ हम कहि देने छौ तोर पापा के, बुझलिए? आ गेलो तोर पापा मुनवा काका हेलो पैसा कतऽ आने गेल ला। पापा? पैसा आने ला, आ पैसा आनतो तऽ तोरा के किताब कीन देतो, किताब कॉपी जे जे चाहिए कीन देतो, बुझली ना? अथी ड्रेसो लिअ पड़तै ने। हाँ, सही बात। तोरा छेबे ड्रेसो लिअ करलो। हाँ, सही गप कहै छी। कथी नहीं, हमरा हमरा कहाँ के नहि छै तोरा? तोरा छौ तऽ ने। पोर के सिया देने छलियौ ना। आ ओ पुरान भए गेल, पौरका पिन्हबे ए करबै। तोहर देखिए। पुरान भऽ गेल, हमर नहीं के है। नहीं नहीं, सुन। तोरा सियाइए देने रहो सुन ने। ना, सुन ना, एहि बेर कनि स्थिति कमजोर छै, बुझली? तऽ कनि मिलाइए के चल, हेतौ ने बाद में पैसा तऽ सियाइए देबो, ओते टेंशन नहि कर। नहि, एहि बेर हमरा सियाइए दिअ पड़तौ तब। देख बेटा, ओते जिद नहि करै छै, नीक बेटा छी ने तू, ओते जिद नहि कर। अभी तोरा किताब कॉपी सब कुछ कीन देतौ, ड्रेस बादे में लऽ लिया किया। मम्मी गे। हाँ। ई नीक बेटा ने, बहुत हरामी बेटा छै। चुप, मारबो एक थप्पड़। ओना नहि बोलै केना केना छै। बैठे छोड़ी। जो तोरा बैठ के जो, हम खाना अथी खाना लगा देबो, जो। देख भैया, तू हमर भाई छी, हम तोरा जरे मस्ती नहीं करबो तऽ केकरा जरे करबे? पड़ोसी जरे की? से चुप। अकरो आर न अकरो आर में बचपना छेबे छै, की करिए, जमान भऽ गेलै तबो ओते दिमाग नहि छै, की करिए। एगो गेले पैसा लेला से गेले से कहाँ एले अभी तक? अभी एते तब न जेतै। पैसा तऽ आनतै कि नहि आनतै? आ कहै छलै ओहि ओकर घरवाली मरि गेल छै, तऽ की हेतै नहि हेतै, देतै कि नहि? हे भगवान, केनाहितो करिके पैसा दिया दऽ, नहि तऽ हमर बेटा बेटी केना पढ़तै? गे मे आ गे। देलकै। पैसा देला? हाँ, पिला। अरे बाप रे बाप। ए, कहाँ पैसा? 1000। 1000? हाँ। हाँ, जाउ दुनू टाके मतलब कप अथी आनि देब, किताब आनु। सुनू ने, कहै छल कि बुआ कि अथियो लेते ड्रेसो, तऽ हम कहलियै एहि बेर केना तऽ स्थिति अथी खराब आ छै। ड्रेस जे ओहि बेरा ओकर मामा नेने आयल रहै से ड्रेस की भेलै ये? उएह तऽ हम कहलियै, अभी एहि बेर स्थिति खराब छै, उएह ड्रेस लगे काम करा, जहिया पैसा देतै सियाइए देबो, बुझलियै? गंजी पेंट बरू आनि देबै हम एकटा। गंजी पेंट लगा के स्कूल थोड़ी जेतै। शनि दिन के जेतै ने। शनि दिन के के जाइ छै स्कूल? ए हाँ, सच छै। पागल छै अहूँ, पढ़ने छै दुइए क्लास तऽ पता चलत केना? तऽ जेबो हम बाजार। हाँ हाँ, जाउ जाउ। तऽ कुर्ता अथी अथी लेनिया ने। ठीक है, कनि सवेरे आब की। याद करन मंदिर के गेट पे पिया बुलट पे, पिया बुलट पे पिया, आ रामलाल दारू के फिट भऽ गेल। कुर्ता तऽ हम तऽ धो के सुखेने छली, केना बिसरा गेलै? हम घर गेल छली ताके ला। ला ना। हैया लिया, हम धो के सुखा देने छली ना। हाँ। फेर जल्दी। याद कर मंदिर के गेट पे पिया बुलेट तेरी का रह। झै, सुखेने ही छली तऽ केना जल्दी ओते जल्दी गर्दा गर्दा भऽ गेल? हम बाजार से जल्दी चलि एबै, बुझलिया? हाँ। खाना बना कऽ हम मस्त रखने रहब। हाँ, बौआ आर के कहै छलै खाना देला, तऽ ओ दिन का खाना छै, ओ कनि खिया दे, आ राति के हम खाना तऽ बनाइए लेबै। आ खाना में कथी बनायब से कहि दिअ। खाना में बनायब पटुआ के साग, भात आ करैल के तरकारी। सुनू ना। अमछी जमछी तेतरी सनामछी मोहनी गैया बड़ दूध गरिया सिनी लेबक की मूंगी? हाँ, सिंगी मुंगी बाद में करवाए, हमरा माछ खाए के मन छै, आइ माछ लऽ के आबू ने, धियो पुता खेतै। धिया पुता किताबो लेबी तऽ ड्रेसो लेबी आ तब माछो लेबी। ड्रेस दैया पैसा हेतै तैया कि देबै। आ छोड़ दे, नहि जेबै हम बाजार। यो नहीं नहीं नहीं, कुछो नहीं चाहिए, छोड़ दे, नहीं लेबै माछ ताछ। हरदम माछे की माछे बस सुरता रहि जायत। एकटा टका कतऽ से जोड़ि जोड़ि कऽ आनै छै रामलाल? की कहू, मन साइद के रहऽ पड़ै छै। महीना में एक बेर खिए छै, खियाबै छै ने माछ, तबो कहै छै कि भरि दिन भरि राति माछे बनै छै। सपना जाइ छै माछ माउस खाय ला। देखियौ तऽ, हम हैंडसेम लगै छी? हाँ हाँ, बहुत हैंडसम लगै छै, कोनो मौगी के नहि पटिया लेब। है। मजाक कर लिए। मजाक? हाँ। ए धिया पुता एहन मजाक आर नहि करो। धिया पुता कहाँ छै से? चल गेला खाला ला। खेले ला गेल हेतै अभी तऽ। हम कहलियै खाना नहि। खेले लए गेलियै? जा। हमरा कहै छै तू कीन देलियै ने पौरका ड्रेस सिया देलियै, देखी तऽ पापा ने छौ, दुए महीना पर कपड़ा कुर्ता किनै छौ रंग बिरंग रे, तऽ। पप्पा नहि किनने छौ, मामा आयल छलौ ने बे हाँ। मामा लके आयल छौ कीन ले छौ अपना मामा के नाम धरा दै छी तू कथी ला कपड़ा किनला हमरो ले इतना कपड़ा हाँ तो कुर्ता पजामा पिनबी तू धोती पिनबी क्या है मामा आनि देने छौ मामा के कहिया जो कीन देला हम मामा के तोरा मौसी के बियाह रहो ना तब के लिए लोग कनिया पुरे ले धोती कुर्ता दे मौसी के बियाह रहै छै मौसी के अपना कीन ले मौसी के बियाह सिया रहै ले मौसी के छियै। बियाह तऽ कहिया कतऽ भऽ गेल छै हम तऽ पागले छियै बच्चा के उल्लू समझै छियै हे कते ठकै छै मौसी ठकुआ। मामा आनि देने छलो बाते न बुझे तू अरे ले जो खलाइ जो ना नहीं बुझो चल नहीं भैया। आबऽ जो पड़तौ। ने। जाइ छै गे कतौ जाय लागल हर हर खट खट कर रहल आ जतऽ जेतै दुनूटा संगे जेतै क्या नहि गेलै बियाह करि देबै तऽ केना रहतै दुनूटा जा हँ जाउ ने और किछो लेबी कहली तऽ माछ खायके मन छलै माछ दोसर दिन ठीक छ ठीक छै जाउ जल्दी आयब चप्पल के घर छियै ओ चप्पल हमर छियै तऽ लड़का या लड़की के चप्पल एके रंग लगे ले जाइ छियै जाउ ने हमरा पता छलै जब अहाँ देखबै तऽ पहनबे करबै जाउ जाउ कहबा इहो ने बुझै छै लड़का के चप्पल कोन छै लड़की के चप्पल कोन छै ओकरा तऽ लड़का लड़की सब कुछ एके रंग लगै छै आब गेलै आब जैसे काम धंधा कऽ लेला हम जल्दी जल्दी ओना छियै गोल बाजार वाली याद कर मंदिर के गेट पे पिया बुलेट पे पिया बुलेट पे पिया गो दुनिया नारग लगै छौ हवे सीताराम के नाम जपै छियै बोल वाली कोना छियै धियापुता सुति रहल सुतल रहै छै जा जा की भेल यौ किताब कहाँ है किताब किताब कोन किताब एना हिलै छियै कैला रेड किताब कि फिल्मी किताब कि शायरी किताब कि नाटक के कोन किताब यौ यो हमर मुंह सेंट दे दे तो चामलिंग सेंट लगने से वास्तव में बहुत नीक सेंट दैया दरवान दौड़वान सेंट दैया अहे अहाँ के हम किताब गलती बात नहीं बात अहाँ के हम किताब लेला पठेने छली कि दारू पियैला कोन किताब ककर बौआ जे सात क्लास में पुगलै हम कहली किताब लऽ के आबू बौआ के किताब कॉपी दुनू के से अहाँ लैला गेल छली कि दारू पियैला अपना आर के बौओ भेलै है ले ले छौरा भऽ गेलै 15 साल के छौरी भऽ गेलै 14 साल के अपना एकरा सेहो नहि पता छै कहै छै अपना आरके बौआ भेलै हँ छोड़ी 15 साल के 16 17 साल के नहि ककर छोड़ा छौरा 15 साल के छौरी 14 साल के अपन अपन बेटा बेटी अपन हाँ अपन अपन मतलब अहाँके हमर बच्चा अपना कहिया बचावे ले बियाह कए के भर खरेबे के ले हाँ आइए एलिए बियाह कहि कऽ बैठू बैठू आइए एलिए अहाँ हमरा कने बियाह कहि कऽ खाना बनले खाना हम्म खाना लोल नहि दै देब हम हाँ ई लोल पकड़ के नोच नहि लेब हम अगे सड़ी बेसी न बोल गेमे गेमे हमरा छौरी कहै छै तऽ कथी कहै तोरा मैया कहियो काकी कहियो मौसी कहियो तोर घर वाली छियो घर वाली छियो दूगो बच्चा के मतार छियो हम किछो नहि बुझै छी तू कुछो नहीं बुझै छी याद कर मंदिर पे गेट पे पिया बुलेट छी बोकर बोकर दे यो बर्निश सबसे पहले हमर चप्पल कहाँ छै चप्पल हाँ रामलाल बगैर चप्पले के लंदन अमेरिका दिल्ली दरभंगा से ले से छिलाबै छै धरतीमे जे माटि लगै छै ने पैरमे पैरमे से माटि आयरमे पैर में से माटि चलि जाइ छै आड़ि में तऽ ओ आड़ि उगि जाइ छै खाना भेलो नहि भेलै क्या नहि बनेलियै हम किया बनेबै हाँ ठीक कए देबो ओकनी मार दे मार दे अपने मने हाथ छोड़ के देखाबू तऽ पठेलियै किताब लेला तऽ पी के एलै दारू दारू लाज शरम सब पैच गेल छै जर जमन बेटा बेटी छै हाँ कनिको नहि सोचै छै एहने घिना के रहू बात नहि कहत लोग रामलाल दारू पी के नचने फिरे छै नचै छै गे लोको सुनत हंसत बेसी किताब की भारूम भी आप किताब हमर देह से हट करो जाओ हट के रहो तोर ले भव गई सुनेली ने है देह तऽ अहाँके भपके है हमर दे सेंट दे हाँ दरुआन सेंट दै छै कोबरा सेंट कोबरा दारू वाला कोबरा सेंट किताब जे छै ना हटो छोड़ी गया ए गे माय के 10 बेर हम कह देले हम छौरी रहै छी अहाँके घर वाली छी दूगो बच्चा के मतारि छी घर वाली इसी तो घर वाली रे अहाँ घर वाला छी तऽ घर वाला जिका रहू घर दूगो वाला बा- दूगो बच्चा के जिम्मेवारी नहीं अहाँ पर कोकर बच्चा हम नहीं सकबै जो कौन बच्चा जो जेल अपन बाप को जो जेल जो हाँ हाँ उठा दा हाँ पापा की भेलै दिया की भेलै और बनाओ खेलो आएगा पी गेल है के सीधे रोज के ड्रामा है ठीक है आवे के सीधा बैठो हाँ सुनो पी के तऽ आबै छै अपन घर वाली के नहीं चिन्है छै दूगो बच्चा भेलै ओकरो नहीं चिन्हल छै कतऽ रहै चिन्है छै छै कतऽ रहै छै कहीं नहीं चिन्है छौ बाप ओकर तऽ धिया पुता नहीं भेल छै काल्हि कवर अपना पिया बेटी के सी गेलै कल के कर बेटी छे देखो, एना करबह तऽ केना चलतै घर एना करबा तऽ केना चलतै घर हाँ हम्म ड्रामा नहीं करब बात ध्यान से सुना मम्मी से पैसा उकतावे है तोरे खातिर दारू पिए खातिर कोन मम्मी? एक एक टा के पैसा जोड़े छै मम्मी एक एक पाइ पाइ टका टका जोड़ि जोड़ि के राखै छै तू बकरी खसी के बेचे तो अलगे पैसा हम नहीं रखे। जोड़े छियै तू कतऽ से जोड़े छ खाली दू रुपया में रहै छ पिए ट्रैक्टर में मारि तोहर नाना काटै छौ ओकरा नहि पिए छ ना तऽ उ ट्रैक्टर में माटि करला एकोटा अनलक अंगना से तऽ दारुए में मरि गेलक आ हमर अथी का कॉपी सब का उल्टी बात में करियो बोकरियो देतै की पानि ले पानि ले ले पानि ले भने मरि जेतै दारू पीबा किताब आनि देलकौ हां बोला ना कुछो आनि देलकौ उएह किताब वाला पैसा लऽ के दारू पी के एलौ थोड़ा से ये दैया किताब वाला पैसा के दारू पी लेलकै हां करै छै थोड़ा से लगा दी ना कनी लाज लगा दी ना हां हां अते जे पी के लकन कंट्रोल में पी के केना चोट लगतै रह अस्थिर से। लाज सुगा हमरे ने लाज छै लाज अहाँके हा कनिको हाँ लाज से हम तऽ सब धो के पी लेलियै अहाँ तू जे दारू पीबा कल होके ओकर बियाह होते तू दारू नहीं पीते प्यारे दारू खराब चीज छै ठीक रहो ना जब अहाँ बुझै छियै दारू खराब चीज छियै तऽ अहाँ पियै छियै कैला हाँ दारू जे छै ने हम नहि पी हमरे दारू पी ले ए दारू चलि के अबै छै अहाँके पी लै छै ना हैं अहीं के जेबी में से आज 10 5 चोरा चोरा के हम घर में नून तेल जोड़ै छियै बेटा बेटी के हम दै छियै हैं कतऽ से हम नहि दै छियै गे तू दै कथी दै छियै अहाँ आने सुन मैं एकटा गप कहै छियौ आने सुन हम जाइ छियै दारू लाबै लए काल्हिसँ अखनी साँझसँ दैयो पी दैयो के देबै एक गिलास दैयो पीतै माँओ पीतै तोहूँ पी हमहूँ सङ्गे पीबै मिल नहीं कऽ। नहीं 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 अहाँ सही तऽ करब जो लोग नहीं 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 जाइ तऽ हम दारू लाबै नहीं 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 दारू is bad habit तऽ तू कहाँ छोड़ै छह ओते दिनसँ कहै छै तऽ बैड हैबिट कहियो तऽ हैबिट नीक भेलै नहि अब जे छै से धिया पुता कहै छी जे हमहूँ पीबै दाइयो पीतै मम्मियो पीतै सही बात कहै छै आब सबके पीबै घरमे दारू नहि ने गलती बात नहि करबै दागे हम आइसँ दारू नहि पीबै तू दारू छोड़ा या तो हमरा आर के दारू पकड़बो सूरज ना पश्चिम से उगतै लेकिन अहाँके दारू पीना नहि छूटतै अच्छा छोड़ दिए तब छोड़ दो तो दारू तोरा निमन बात छुटबे छै ने करतौ तू कान पकड़ दे हम दारू छोड़ हम देबो केना कान पकड़ू अहाँ कान पकड़ू ना एहिके बाद नहि पीबै हाँ, हाँ, तू पकड़ा ना माये पील के दारू माँ काम तोरा करतौ। नहीं पीबी नहीं तू छोड़ दे हमरा आर के छोड़ देबे एक साथ दुई साथ ब्रह्मा विष्णु सत जेने धिया पुता के कहल करे तोरा माय के कहला से हम नहीं छोड़बो दारू बुझले हाँ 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 अच्छा मियाँ के कहला से नहीं छोड़बे आ धिया पुता के कहला से छोड़बे छोड़ माँ नहीं छोड़ो मियाँ, मतलब हमर हमरा से कोनो मतलब नहीं है। माय के तोरा से मतलब से ना हे भगवान जनम के छोड़ के छोड़ू कम से कम दारू छोड़ू हाँ यही बात बोलते हमरा लागे नहीं तू छोड़ो, कसम बेटा खा, बेटी के खा, लागे खा, छोड़ू। कि दारू नहीं पीबा I am कसम दारू आय से रामलाल कह दिल के भस्म हाँ बुझलो संयम छोड़ देबो ना ऐसा जैसे से धिया पुता के मुंह देख के तोरा आरके काल्हि खिना किताब आनि देबो आ दनादन दनादन स्कूल जिया दनादन दनादन बेसी क्लास में पढ़िया कान बड़का आदमी बनिया नहीं पी तक का कान पकड़ कान पकड़ कान पकड़ क्या दिन कहना छ कान पकड़ो देखो दर्शक मान भाव लोकनि सादर प्रणाम करै छी दारू पीला से कते घर बर्बाद भेलै आइ हमरो घर बर्बाद भेलै जाइ छलै हमर बेटी हमर बेटा हमर कन्या कहै छै संगे दारू पीबै एहन गलत बात नहि हुअ देबै हम आइसँ कान पकड़ै छियै दारू नहि पीबै तोरा आरके पढ़ा लिखा के बड़का आदमी बनेबै बुझली हेलो हम बुझलिए ठीक छै चल ले भी चल लगे एकरा चल कल बनल छल कल चल चल कल चलो नीक से नीक से पकड़।